भोरे भोर बच्चे उमकैया भोरे भोर कथी के आँखि देखलियै जे कथी के आँखि देखलियै से उमकै छै भोरे भोर बाबूजी है बाबा कथी छियै से आँखि देखेने छियै से उमकै छी बाबूजी कुछो कहाँ आँखि देखलियै छल्ले बदल दे ताके पर करै छी भोरे भोर बाबूजी बाते एते खुशी के छै तें दुआरे ओ आइ पाबनि छै ने ऐ कोन पाबनि छै आइ बाबूजी करवा चौथ छै हाँ। तोरी बहिनी करवा चौथ मनबै छै दुर्गा पूजा होइ छै दिवाली होइ छै आ छठि होइ छै ओकर तऽ नामो सुनलियै हन ई कोन हम नाम सुनै छियै नया नया पर बाबूजी करवा चौथ व्रत ना हर सुहागिन औरत अपना पति के लंबी आयु के लेल करे छै ठीक छै करवा चौथ के व्रत हमही करब लाउ कथी सब छै बाबूजी हाँ। ई हर औरत अपना पति के लेल व्रत करे छै करवा चौथ ई किया करथिन आय केना ने हम करू हमरा बहु मरि गेल तऽ हम नहि कऽ सकै छी बाबूजी फिर भी औरत के पाबनि छै मर्द नहि करे छै बुझलखिन ई बात नहि छै कऽ सकै छै मर्द नहि करे छै लोग हंसबे करते हिनका देख हँसतै किया यै अहाँ सब करियौ आब हम करबै तऽ हँसतै हिनकर पत्नी रहतनि तऽ हिनकर लंबी आयु के लेल करतनि लेकिन ओ तऽ नहि छथिन ना तऽ अभी नहि करथिन नहि नहि हम तऽ करबे करबै बाबाजी दाँत भऽ गेल जादे हम के दियो ने लाग ससुर लागो ए हमरा हंसी पता की आबै छै ई जे कहै छथिन कि हम करवा चौथ के व्रत रखबै ताहि दुआरे हंसी लागि हाँ हाँ हमरा आग आबि के अपना बच्चा दाँत बहबाबै छियै हिनका कोन बुढ़िया पूछतन बुढ़ारी में अहाँ सब बेसी पूछतै यै पूछतै बाबा वाली शांत भऽ जाओ हमर ससुर तमसा गेलखिन बुझलियै ना बाबूजी ई शांत भऽ जेथिन दोस्त हिनका कहै छियै ई हर सुहागिन अपना पतिके लम्बी आयुके लेल व्रत करै छै हँ आ जखनी माँ जिन्दा छलखिन तखनी हिनका लेल करै छलै कि नहि करै छलै करवा चौथके व्रत आब माँ मरि गेलखिन तऽ आब भऽ गेलै खतम भेलै ने सब दिन इएह करथिन आब तऽ कहली कि एगो काम छलै हन कथी बाजार से जाके करवा चौथ व्रत के सामान आनि देथिन ने नहि छी अनने अखन हमरा या अपने गहूम बाउ करे के हर काम करे के खेती तेती जोतबै के अहाँके हम सामान आनि देबू घर वला के कहियो हमरा बुते नहि आती सब बाबूजी हुनका केना कहिए ओ तऽ आबैए वला छथिन तऽ हुनका एहि बीचमे टोकनाइ ठीक वला बात नहि होतै ने ओ अयथिन ने तऽ जिनका जिनका उधारी छै मतलब अपना पास पैसा हुनकर हुनकर पैसा चुका देबै ई ताबे अपने जेबी से हम से नहि लगायब अपना जेबी से अपन घर वला के कहियो फोन कऽ के भेज दै ला अपन केना कहिए केना ने कहबै करै छियै पाबनि अहाँ तऽ कहतै के तऽ हिनके बेटा ला करै छियनि ने आँय तऽ करै छियै तऽ हमर बेटा अपन सोचतै अपन फोन करियौ अपन भेज बाबूजी देत अपन अते नहि गुस्साथुन ई लेथुन झोरा और जाथिन बाजार आनि देथुन हमरा सामान हमरा बुते नहि हैत बाबूजी गोर लगै छी सामान आनि देथुन ना जेहो रुपैआ हम रखने छी सेहो हमरा खर्चा करा रहल यऽ बाप रौ बाप एहन हम देखलहुँ हन। किया आब तऽ अहाँके ससुरो मान गेलखिन आ सामान सब लाबे ला गेलखिन आ रातिमे तऽ करवा चौथ अहाँ नीक जकाँ मनैबे करब हाँ ये बहिन और ओनाहितो आइ के दिन हमरा लेल बहुत बुरा दिन छै कियाकि आइ हमर घरवला परदेशसँ घर आबि रहल छथिन करवा चौथ के दिन और अहाँके तऽ पते यऽ जब एक परदेसी परदेशसँ घर आबै छथिन तऽ हुनकर पत्नी कते खुश होइ छै कते खुश खुशीसँ फूले नहि समय छै हम तऽ बहुत खुश छी कि एते दिन के बाद दैया गे दैया कते बड़का राज अहाँ छुपा के रखले चलिए ये चौरा पट्टी वाली घर तऽ अहाँ जायब आउ पहिले हमरा बैठू अपना हमरा काम लग। काज यऽ भाग, घर घर करै छी अहाँ जेबे करब घर के काम होबे करतै कनी काल बैठू ने हमरा लग अहाँ जे चलि जाइ छी तऽ हमरा नहि नीक लगैत रहैया हाँ, घर वाला आयत तऽ अहाँ किल्ली मार के एली टाइम घर में घुसल रहब आ कहै छी अखन नीक नहि लागैया तब बुझू। तऽ हमरा पूछो ला नहि जायब अहाँ केहन बात करै छी एक नंबर के खेला करी के दुर्जा घर वाला आयत रहै अहाँके कहऽ के मतलब कथी हमेशा हम घरे वाला रहबै आ नहि ये हम अहूँ से मिले आब दोस्ती नहीं छी अहाँ अब जल्दी अहाँके बिसरि जेबै ओ तऽ समय आबे दियौ तब अहाँके हम बतायब कि अहाँ हमरा बिसरलियै कि याद करै छियै अच्छा हर बनाए तो भी जब अयथिन तऽ अहाँ मिलऽ नहीं एबै हुनकासँ किएक नहि एबै अहाँके घर वाला बाद में है हाँ। हमर देवर पहिले है उ गाना नहीं सुनले छियै पियवा से पहिले हमार रहलू हाँ तो हमरा से पहले नहीं कहाँ के छल दुर्जा के हम खेलाड़ छियै अहाँ गई मैं गई आइए कुछ छल की अहाँ तऽ आरो बात पर बात कान छोड़ैत रहै छी दोस्ती आके लग जाए कहली कि बहुते हंसी मजाक भऽ गेलै हमरो काम काज करे के है आ सामान सब कुछो नहीं लेलिए है आँय अच्छा ठीक छै जा आ तऽ राति में केना हम चांद देखबै आ घर वाला के केना हम चलनी में देखबै जब अच्छा, अहीं लग हम गुजार देबै भरि दिन तऽ अच्छा ठीक छै जाओ सब चीज के तैयारी कऽ के राखब आ दुनू सखी साँझ में एक जगह करवा चौथ करबै किया जाओ भगवान करे हमरा दुनू में केकरो नजर हमर दुनू दोस्ती के केकरो नजर नहीं लागे नहीं लगतै अपना दुनू ठीक रहबै तऽ केकरो हाँ। नजर नहीं लगतै जाओ ठीक है जाइ छी हाँ ठीक जाओ गे दाइ, गे दाइ, आइ हम तक नहीं खुश छी कि हमरा खुशी के मारे किछु समझ में नहीं आबे कि हम की करू आ नहीं करू। बुझ गे दैया, गे दैया, हम खाना पीना नहीं बनेलिए, बुझाता हम न छी व्रत में, लेकिन ओ जे परदेशसँ अयथिन तऽ ओ तऽ खाना पीना खेथिन ने, आ ओ जब आबै छथिन तऽ हुनका लेल नीक नीक बनबऽ पड़तै। पाँच रङ्गके तरुआ नहि बनेबै तऽ केहन लगतै? आओर तिलकोरके तरुआ तऽ हुनका बड़ नीक लागै छै। तिलकोरके तरुआ हम जरूर तरबै, किएकि बड़ स्वाद लऽ कऽ खाइत रहै छथिन, बड़ स्वाद लऽ कऽ खाइत रहै छथिन। आओर की हम करबै, केना करबै, की करबै, समझमे नहि आबै। लेकिन एक बात हमरा ई सोचिके तऽ अखनेसँ शरम लागि रहल यऽ कि जब एते दिनके बाद ओ परदेशसँ अयथिन तऽ केना हुनका सामने हम जेबै, केना हुनकासँ नजर मिलेबै? किएकि अगर जे इंसान सामने रहै हर रोज, हुनकासँ बात करैमे, हुनकासँ नजर मिलबैमे शरम नहि लागै छै। आ जब एक परदेशी एते दिनके बाद परदेशसँ घर आबै छै तऽ नजर मिलाबैमे शरम तऽ लगबे करतै, हुनकासँ बात करैमे हिचकिचेबे करबै। हमरा तऽ सोचि सोचि कऽ अखनेसँ घबराहट भऽ रहल है कि हम की करबै, नहि करबै। अरे बाबू के पैसा कलकत्ता में जाके बर्बादी कर दिया, अरे बाबू के पैसा कलकत्ता में जाके बर्बादी कर दिया। आ एगो शादी किया था पहले। ए जी, सुनते हैं ना? बोलिए बोलिए जी। एगो शादी हम पहले किए थे। अच्छा। लेकिन इसको रीजन है दूसरा शादी करने का, समझे कि नहीं? हाय। क्योंकि उसका बाप जो है ना, जो शादी किए थे पहले, उसका बाप एक रत्ती दहेज नहीं दिया, मोटरसाइकिल गाछ के अब नहीं दिया, समझे कि नहीं? आए एगो शादी किया था पहले, दोसर शादी कर लिया। हाय एगो तो यार। शादी किया था पहले, दोसर शादी कर लिया। ए जी, सुनते हैं आप? कहिए ना जी। एक शादी आप दूसरा किए हैं क्या? जी जी, कहे अच्छा। नहीं। अरे दूसरा शादी करने का एक रीजन है, जो पहले किए थे ना शादी, वो एकदम भिखमंगा खानदान के है, समझे कि नहीं? उसका तो बाप समझ जो है गए। ना, बहुते गरीब है, उसका बाप के चार पर खर नहीं है, आ हमको मोटरसाइकिल गछ लिया, देबे नहीं किया साला के है। राजा जी, सुनते हैं आप? कहिए ना जी। हमको आप पक पत्नी रहने देंगे क्या घर में? पहलू की पत्नी? हाँ। अरे क्यों नहीं रहने देगी, अरे उसको हम छोड़ दिए हैं। अच्छा। समझे कि नहीं? छोड़ ये दिए हैं? बार बोलेगा ना तो उसको डिसमिस कर देंगे हम। कहीं ऐसा नहीं हो हमको निकाल देंगे घर से धक्का मार के। अरे आपको कौन निकालेगा जी, अरे हम हैं ना, आप एको रत्ती घबराइए ना, कोई कुछ नहीं कहेगा, समझे कि नहीं? हाँ वो तो आ सही कोई है। कुछ बोलवो करेगा तो सोझे हम अंडर अरेस्ट करा देंगे हम। अच्छा। हाँ। इतना प्यारा है। या समझे कि नहीं? वो तो हम समझ गए। आ कोई की डार्लिंग? बोलिए ना। हाँ, तो टोपीस घाघरा कहाँ रखा है? वो तो बैग में है। बैग में है? हाँ। बोझिए, अरे टोपीस घाघरा यहाँ से जाने वक्त, जाने के बाद आपको पहन लेना है, समझे कि अच्छा, नहीं? तब तो बहुत अच्छा लगेगा ना? हाँ, गाना नहीं सुने हो? हाय रे होट लाली, हाय रे कजरा, हाय रे होट लाली, हाय रे कजरा, अजान मार तोर टोप घगराए गोरी, समझे कि नहीं? यही से तो पागल बना दिए आपको हम। अरे हम तो आपको प्यार में पागल हैं जी। अच्छा। हाँ हाँ, जल्दी चलिए। राजा जी कितना दूर घर है? बस बस यहाँ से थोड़ा और दूर चलेंगे और वहाँ से टर्न ले लेंगे। हमको पाँव दुखा गया, जल्दी से चलिए। अरे पाँव नहीं दुखाने देंगे आपको, आगे जाके वो गरखोदा का दुकान है, गरखोदे दुकान से कट जाएंगे। अच्छा। चलिए चलिए चलिए, जल्दी से चलिए राजा जी, हमको बस, भूख बस, लगा बस, है। बस। कनिया, कनिया छियै। ओह, बाबूजी आबि गेलखिन सामान लऽ कऽ। हाँ, आयल एखन, एखन, सामान। नहीं नहीं बाबूजी, बाबूजी, उम्रे राखथुन, उम्रे राखथुन। अमरे? दू टा कुटाइ मोर रहै, एम्हर नहि राखथुन। आ देखथिन, जब तक ई एलखिन, एलखिन सामान लऽ कऽ, तब तक हाँ। हम दालि भात तरकारी बना लेलियै। आ जखनी हिनकर बेटा एतै ने, तखनी धाँइ धाँइ कऽ तरुआ तरि देबै, गरम गरम खा लेतै। अच्छा, हाँ, सामान हे, अलगे, अलगे ठीक राखथुन। छै, ठीक छै। सेब, संतोला, केला सबटा अलग अलग छुटिया छुटिया कऽ रखबै। कोन सेब संतरा के बात करै छी अहाँ? बाबूजी भी हाजिरी लेलखिन हँ। बेकार में बकवास केने है, सबटा सामान अपने हम रख ले छियै। केथाय, केथाय? बाबूजी? हाँ। ई कोन पूजा के सामान छै? पेट पूजा के सामान छै। हम बुझ, हम कहले करवा चौथ के पूजा के सामान लाबे ला, पेट पूजा काहे लेलखिन? पेट में खोन में आ करवा चौथ के हम सामान आनि दै छी। हैं? ओए दिया के दिया, आइ हम सहल छी आ हम करवा चौथ के पाबनि करबा बिना सामान के। हिनका तऽ यहाँ लगे भेजलियै हम कि जाथिन बाजार आ करवा चौथ के सामान लबथिन पूजा के। पाबनि हम नहि करबै, केहा करबै पाबनि? रो ए भगवान, भर दुनिया में उजाइ ले बुढ़वा ले किया नहीं उजाइले से बुढ़वा चल जीता है। ए भाई, की बाजै छी कनिया यै? उजाइ अरे तऽ कहै छी हमरा माथा खा के धऽ दै छथिन से। आँय बाप रे, हमरा दिअ खाइ लए। दै छियनि खाइ लए? नहि बाबूजी, नहि देबै दालि खाइ लए? तरकारी बनल छै, खाइ लए दै छी हिनका कि पेटे में आगि लगा देबनि हम पेटे में। बाप रे, ठीक छै, जतऽ मुर्गा नहि ततऽ पलाथ नहि। हैं? जाथुन। लेबे कर, हम अपने लेबै। हाँ तऽ अखन खा लेथिन, साँझ में बनाइए देबनि, बना देबनि साँझ में। हमरा सिखाओ, सब चीज हम देखा दै छी ने। पूरा टोकने उजाइ लेथुन ना, टोकने उजाइ लेथुन। सधा दे पूरा। बाप रे, पेट में जे बुढ़ा के उजाइ उठलिया, उठल लेथुन टोकने फटा। आ तरकारी ले ले। बाप रे बाप रे बाप रे बाप, देखै देखै देखै। और जाथुन ना, बाप रे, जाथुन बाप रे, ऑफिस में बाप रे, पड़े से बाप खाथुन। मौगी जी का जहाँ चूल्हा चौका ल आय बेसी ए, बाप रे, होशियारी बाप। करे, होशियारी भने पकलन, भने बाप पकलन रे लेथुन। बाप, आ, बाप रे बाप। हमरा पूरा हाथ धरे के नहीं गेलै, धरे के नहीं गेलै। बोगा भऽ गेलै। भने भऽ गेलै, भने छम्मै के के जाय हम जहाँ मुर्गा नहीं तहाँ परात न लेथुन, भगथुन आब। कोनो बात नहि, जाइ छी सुखले भात खा लै छी। रौबा, पेट में हिनका ऊंचाई उठि गेल है, ऊंचाई उठि गेल है। देख त मुंह पैक जेतन, मुंह पैक, घर में भात भाप निकल रहल है। हाँ, पकड़े पकड़े मुंह। बाप रे बा, देख त की करू हम, की करू? कते उम्मीद से भेजली कि जाथुन बाजार करवा चौथ के सामान लाथुन, हम पूजा पाठ करब साँझ में, आ से नहीं आन के देल। हम केना के पूजा पाठ करबै? एक मिनट, हाँ आब आइडिया आयल। बम्मा वाली कहने छलै हम पूजा पाठ के सामान लेबै मार्केट से, जाइ छी ओकरे से मांगि के पूजा पाठ के सामान लाबि के विध व्यवहार हम कर लेब। रहत अकेले घर में। ये कहाँ जाइ छी? उहरै ला जाइ छी हम। ए, केस कखने रे? बाप रौ बाप, ई केस कखने लए जेतै दोसर अंगना? गेदाय गेदाय, सबटा सामान ओरिया लै छियै पूजा के। आ आइ कहलियै हमर दादा के, यौ नहि जाउ काज पर, तभियो जोर जबरदस्ती कऽ के चलि गेलै। आँय, कखन एतै, कखन हम पूजा पाठ करबै, कोनो था नहि है। आँय, रात के 10 बजतै कि 11 बजतै, कोनो पता नहि है हुनकर। आ सबटा सामान के हम ओरियान कऽ लेलियै करवा चौथ के, आ सबटा चीज ये कैला घबरायल छियै? चलि आयत साँझ सवेरे सकाले। बुझ, हरदम साँझे साँझ करैत रहै छी। आँय, ये की कहै छी बहिन? आइ हम कहलियै कि यौ नहि जाउ काज पर, आइ पाबनि त्योहार के दिन है, कनि घर पर रहबै तऽ एगो दूगो टहले कऽ देब। नहि, हमरा जाय दे दिहाड़ी पर। सब दिन कमलकै तऽ नहि कुछो केलकै, आइ कमेतै तऽ नेहाल करतै, हिनका नहि मालूम छनि। अच्छा, कनि सबटा सामान आनि लेलखिन? हँ, हम सबटा सामान आनि लेलियै, देखै छियै जा। माय गे, सब सामान आनि लेलियै अहाँ तऽ। अहूँके तऽ ससुर लेके आयले होत। अयलै यऽ सामान लऽ कऽ, आलू कोबी प्याज टमाटर सबटा लऽ कऽ अयलै यऽ। कतऽ कतऽ आलू कोबी प्याज चढ़े है करवा चौथ में? हम तऽ आइ पहिली बार सुनलियै हँ। ओ बुढ़वा सठिया गेल है, अहाँके बुझल नहि है, कहै छी कुछो आ करै कुछो। दूर जाओ, केहन ससुर अहाँके कहलियै है? करवा चौथ के पूजा के सामान सब आनि देथिन तऽ ई सब्जी वाला सब लऽ एलियै। आँय, सब्जी सब सबटा उठा के लऽ एलै, ओहि लऽ कऽ हम पूजा करबै? लोक पूजा पाठ के सामान लेते रह। कहली कहली बैठू ने। कथी कहै कहली जब अहाँके घरवला लेट से अयबे करथिन तऽ अहाँ भाभी- हमर घर वाला तऽ अयतै 9 10 बजे 11 बजे राति में, ओकर कोनो था है? 9 10 बजे अयतै ने? हाँ। तऽ अहाँ तऽ बुझू लेटे से पूजा करबै तऽ कहलियै हाँ, कि हम तऽ लेटे से पूजा करबै। हमर विचार इच्छा आयल जे हमरा तऽ पूजाके सामान नहि आनि देलकै, केना कऽ करवा चौथके विध व्यवहार करबै हम? तऽ हमरा ई सामान दऽ दिअ आ विध व्यवहार करि कऽ पूजा पाठ हम अहाँके लौटा देब, तब अहाँ कऽ लेब। हिनका जे सब सामान दे देबै तऽ फेर हम, अच्छा खैर कोई हम बात विध व्यवहार कऽ कऽ दऽ जायब, नहि राखब। अच्छा तब कोई अहाँ कऽ बात देब। नहीं, हमर घर वाला कखनी कहाँ अयतै कोनो था नहीं है, ले जाओ ताले इहे कऽ लेथिन। हिनकर घर वाला अयलन कि नहीं? अयलैए तऽ नहि, लेकिन एक बेर रास्तामे देखलकै यऽ, बस कहै छलै बस आबि रहल है, रास्तामे छै। के दाइ के दाइ, ताहि दुआरे कहिए कि हमर सखी आबि कते खुश किया छै। दूसरे कोई कहलकै चाहै छी तऽ हमरा आबै से पहिले नहि घर पर पहुँच जाय। एना नहीं कि दिने में किल्ली लगा लेब। बात कला करे कहे के हरदम तऽ एकरा मन में जा से रह जाइ छै। बुझ, घर वाला परदेश रहे है आ घर आवे है तऽ कते खुश रहे है। कोई भी सुहागिन औरत बहुत खुश रहै है बहुत ज्यादा। हमर सबके तऽ घरवला हिये है, तऽ हमसब की खुश रहू, सब दिन ओहे दिन ओहे राति। डार्लिंग। हाँ डार्लिंग। आपका घर कितना दूर है? अरे बस बस यही हमारा घर है। क्या बात करते हैं, हमारे तो पाँव दर्द करने लगा। अरे चिंता काहे करते हैं, बस पहुँचे गए हैं ना। तो अपना पिया जी के रूप में देख ले श्री राम। डार्लिंग ये कौन है, क्यों ऐसे नजर में नजर मिला रही हो? डार्लिंग इसी के बारे में हम कह रहे थे रास्ता में आपको, यही ना है पहलुक की घरवाली। क्या आपको ये पत्नी है? तो हम क्या करेंगे तुम्हारे घर में? अरे डार्लिंग सबटा बात तो बताइए दिए आपको, अरे कुछ नहीं करना है, एकदम ढीठ गड़ा के रहना है आपको हमारे घर में। हे भगवान, ई हम की देख रहल छी? जे पति के बेसब्री से इंतजार करे चली, ओ पति एगो खेल तो साथ में सौतन लगा। चलिए डार्लिंग चलिए। भगवान ई कोन दिन देखावे छा जे पति के खातिर करवा चौथ के व्रत रखलो, सोचलक हुई हाथ हमरा साथे करवा चौथ के व्रत व्रत हमर व्रत पूरा करबे, लेकिन अतः दोसर लड़की के लक घर में आबि गेलखिन। अब हम की करबै, कोना कम पाबनि करबै, केकरा लऽ कऽ करबै? हमरा तऽ कुछ नहि पुराया, कुछ नहीं पुराया। हम की करू नहीं करू कुछ समझ में नहीं आबि रहल है। डार्लिंग यही मेरा अंगना हुआ, यही घर हुआ और यही भानस वाला घर हुआ। देखते हैं आते खाना पीना बनता है सब। अच्छा। हाँ आइए मेरा बाबूजी है, देखते हैं देखते हैं, चलिए गोर लग लेते हैं, समझे? अच्छा, पापा जी। आशीर्वाद ले लेते हैं। हाँ झट से बच्चों हो जाएगा आपको। ये गोर लगते हैं। गोर लगते हैं बाबूजी। हाँ हाँ हाँ। बाबू हम आबि गेलियो। बस आबि गेली? हाँ हाँ। ई ककरा आयल लगियो? बाबू हम बियाह के लिए। एगो कन्या छेबे कयल छलो तऽ विवाह किया कऽ लेली तू? फिर देखिए ओकर नामे नहीं लीजिए बाबूजी, ओकर नामे नहीं लीजिए। एहन सुंदर छो गोरे गोर, एकरा से तऽ सुंदर छो। ये वो तो एक नंबर का हरा शंख है। ओकर बाप ने हमरा तो साफे ठक लिया, सूद के ठक लिया। कथी ठक लेलको? हैं? अरे क्या चीज नहीं ठका, मोटरसाइकिल जो गछा था मोटरसाइकिल दिया नहीं दिया, 51,000 रुपया गछा हुआ नहीं दिया। हैं? टाइटन के घर ही हम मांगे थे से घर ही नहीं दिया। हैं? दान दहेज में सब में कटौती कर दिया, तो हम कैसे हम करेंगे ओकरा रखेंगे? करना ने तू नहीं कभी ही एकरा, तू जे चाहबी से हेतै रे। हैं? तू ओकरा छोड़ देबी से हेतौ बनतौ। अरे केना ने बनतै, ओकरा हम नहीं रखेंगे, आज से हम जिनसे वाली कन्या के रखेंगे। एहन भाई आनि लेलही तऽ लाज जब ऑर्केस्ट्रा वाला नाचे वाला आनि लेलही। ए ऑर्केस्ट्रा वाला के कहता है? मोन तो हिया के पाती पाती दै दू। कथी के साथी में? कथी के साथी में? कथी के साथी में नहीं, एहन गाँव घर में कोई पेटे रहै छै एहन। गणेश। अरे बाबूजी, चिंता काहे करते हैं आप? चिंता नहीं है तबरा। अरे लहंगा जे, लहंगा टॉप जे पहनेगा ना, आ तकर बाद देखिएगा इसका चाल। चाल की देखबो, देखबो आर्केस्ट्रा। देखते रह जाइए। ना ना, नाचे के रहते ना ना, आर्केस्ट्रा में चाल की देखबो रे, तेहने लाइटे छौ। खबरदार बाबूजी। खबरदार। एको लबाज आगे नहीं बोलिए आप। घर में नहीं तो रहो बड़का ना। बड़की कर देंगे। फट जा ले तो कथी बड़का बड़की अरे कर देंगे? बंगाल से जब कन्या के ला सकते हैं, जींस वाली कन्या के, तब बाप के थिर नट्ठा निकाल के गोलियों मार सकते। अरे तुरी के। समझे कि नहीं? ई हमरा गोटियो मारि देती। इएह सब दिमाग छौ रे, सीख गेली। हाँ। में। क्या समझते हैं इसको? कोई नहीं कुछ कर सकता है हमारा बंगाल वाली कन्या के, समझे कि नहीं? घर में रहो ने देबो, चल जाब हम दुनिया से। चले घर में जाइए। नहीं रह देबो। सब चले जाइए, लेकिन हम नहीं इसको छोड़ेंगे। जिसको जो करना कोई होगा बात नहीं कर बाबूजी। लीजिएगा। समझे कि कोई नहीं? बात नहीं, रहा दे तू, रहा दे तू। बड़ निकल के की है ललके, हमरे में कुछ कमी छले, त्या द्वारा नहीं दोसर लड़की के आन के हमरा छाती पर बैठा देलखिन। जे पति के हम अते कतेक दिन इंतजार केली, जेकरा नाम के मंगलसूत्र हम लगेली, जेकरा नाम के सिंदूर लगेली मांग में, सब दिन उनकर इंतजार केली, वो पति है करवा चौथ के दिन में हमरा ई तोहफा देला, ई तोहफा। भोरे से सजली संवरली, तैयार भेली, कते खुश छली कि करवा चौथ के दिन में हमर पति हमरा ला आबि रहल यऽ, बस हमरा लग आबि रहल यऽ। लेकिन हमर पति हमरा लग की आयल? हमर पति तऽ हमरा घर से निकाले के सोच के आयल छथिन, घर से निकाले के, तब ने दोसर लड़की के लऽ कऽ एलै घर में। टिपना लड़ झाड़ला से जे चाबी हमरा आइ घर में रहै दे से नहीं रहै देबो, समझला कि नहीं? तू अब निकल जो, भीख मांगा के बेटी कहाँ के लेता। अब हम कहाँ? बाप कहते एते औकात में चलो जे गछ सामान तक नहीं अखन तक देलको, साफे शुद्ध के ठेक लेलको तोहर बाप, आ तोरा हम घर में रखबाओ? अब हम बंगाल वाली कन्या के लऽ के एलियै हन, ओकरा एहि घर में रखबै रानी बना के, रानी बना के, समझ ला? अब तक कखनो न रह देबो घर में। अरे देख ले तू, जिसको जो करना होगा कर सब लीजिए। चीज कऽ लेबो तोरा साथ, सब चीज देख लेंगे। कथी ने चलिए। देख ऐ घर से निकाल, घर में नहीं रह देबो तोरा, कहीं चल चले। हट जाइए। चाचा जी, इधर आइए, एक मिनट। ये हट जाइए। इधर आइए। आइए डार्लिंग, आइए। तोहर घर में छोड़ निकाल। हटिए। कहीं चल निकल। छोड़ देथिन बाबूजी, छोड़ देथिन। कन्या छोड़ला से देथिन बनि जेतै। मनमानी, जे उनका मन में आवे जो कर देते। अरे गरीब के बेटी छियै ना, जिंदगी भर हमरा किस्मत में रोना लिखले छै। की कहने छी कन्या? जहिया से शादी कऽ के घर में एली, तहिए छोड़ के हिनकर बेटा हमरा बाहर चल गेल। तैयो हम आस लगा के रहले कि आइ ने कहलू हमरा ला जरूर अयथिन। उनका पर विश्वास कऽ के रहली हम, एहि घर से कतौ कदम बाहर तक नहीं निकालली कि एक न एक दिन हमर पति हमरा पास जरूर अयथिन। लेकिन हम तो बिसरि गेल छियै। कन्या निकाल। बिसरि गेल छलै कि हुनका मन में धन के लोभ छै, पैसा के कीमत छै हुनका अंदर, इंसान के कीमत नहीं छै हुनका नजर में। बाबूजी, पैसा के कीमत छै। हमर बाबूजी की देलकै नहीं देलकै बियाह के समय में, अखन तक याद रखने छै। अखन तक ई नहीं देखे कि एक लड़की वर्षों से घर में बैठ के हमर इंतजार कर रहला, से किनको सोचल के हिनकर बेटा किनको सोचल के। से तऽ नहिये सोचलकै, इज्जत नहि जानै छै, गमबो जनमै छै, इज्जत बनेतै से नहि जानै छै। तेहन आइ लेलकै उठा के से लेके हमरा आबै के रोड पर पाग गिरा देलक हमरा। लेकिन अखनो ई घर छोड़ कऽ हम कतौ नहि जेबै, कतौ नहि। नहि कन्या, अहाँके हम करब सब चीज में की नहि। भले नौकरानी होते नौकरानी बन के, लेकिन यहाँ घर में रह जेबै बाबूजी, हम कतौ नहि जेबै घर छोड़ कऽ। कोनो चीज के दिक्कत नहि हम हुअ दे, कोनो चीज के नहि, कानून नहि। ओझका दिन में पावन के दिन में कानबै तो और अथी भऽ गेल। कोना नहीं कानू, हर सुहागिन औरत अपना सुहाग ला व्रत रखने। से तऽ सहिए बात छै। सास में हर सुहागिन खुशी खुशी अपना पति के साथ व्रत पूरा करते और वो तय अपन पत्नी अपन पति के हम दोसर औरत के साथे देखबे, केहन लगते बाबूजी? सुनू ना, अरे किया चेहरा के उदास केने छी अहाँ? हमरा दिस देखू ना। हमको नहीं देखना है ऐसा चेहरा, हमको ये फैसला चाहिए। अरे कौन फैसला? हम कहते हैं आपको, ये जमीन जायदाद किसका नाम का है? उ तो जमीन जथा तो हमरा बाबू नाम से है। अच्छा, बाबूजी के नाम का है। हाँ। आप एक काम करिए ना। क्या? जितना जमीन जायदाद है ना वो मेरा नाम कर दीजिए। आपके नाम? हम्म, और क्या। अरे ये की बाजि रहल छी अहाँ? अरे सही हम बोल रहे हैं, समझे? अरे जब तक हमर बाबूजी जिंदा रहते तब तक हमरो नाम से नहीं उ कह सके तो अहाँ नाम से केना कह देते? अरे बुढ़ा क्या करेगा, आप तो हम आए हैं ना इस घर में, तो मेरा हुआ ना। नहीं नहीं, ई बात नहीं है ठीक, हमर बाबूजी ई नहीं कह सकैया, बुझलहुँ? अच्छा, आपको माया छूट रही है क्या? अरे तो माया के बात नहीं है कन, बाबूजी के मरला के बाद तो हम तो हमरा नाम से भइए जेते, तो हमर भेलै तो अहूँ के भेल हैं? वो सब हम नहीं जानते हैं, हम जो कहते हैं वो करिए। डार्लिंग कथी ला रुसै छी अहाँ? हमको नहीं चाहिए ऐसा प्यार तुम्हारे। हमको कहना है आपको अकाउंट में पैसा है ना, हाँ। वो मेरा अकाउंट में कर दीजिए। अहाँ अकाउंट में? हाँ। है ई की बाजि रहल छी अहाँ? क्या? अरे हमरा अकाउंट में है तो अहें के पैसा भेलै ना। नहीं, हमको कोनो चाहिए चा- पैसा। कोनो चीज के जरूरी पड़ते तो हम छोड़ा के अहाँके दऽ देब। हैं? वो सब हम नहीं जानते हैं, चुपचाप ये काम करिए। सुनिए, हम एक बात कहना चाहते हैं आपको। अरे उस क्या? सौतीन है ना, उसको धक्का मार के घर से निकालिए, तभी हम रहेंगे। देखिए, अरे एकाएक ओकरा केना निकालि सकै छी ओहि घर से? आँय? अरे उहो रहतै एहि घर में, अहूँ रहबै एहि घर में। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। दो दो गो लड़की रहेंगे तुम्हारे पे। अरे तो की भऽ गेलै, दू दू गो कन्या नहि रोक राखि सकैया की? वो जब भी इस घर में रहेंगे बर्तन धोएंगे, खाना बनाएंगे और नौकरनिया बन के रहेंगे। देखिए, कुछ तो काम करना पड़ेगा आपको को। हैं? क्या? कुछ काम तो आप भी करिएगा ना। तुम्हारे नजर में हम काम करने वाली लड़की है क्या? अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, एक बार पूछ लेते हैं, हम कह देते हैं ये बात से सबटा काम धाम करना पड़ेगा तुमको, कह देते अच्छा हैं। ठीक है, हाँ चलिए। क्या? हाँ, सवाल करते हैं उस नौकरनिया से, आइए। ठीक है। अब ये हम आपको पूछा देते हैं। हाँ पूछा दीजिए। की भऽ गेलै एकरा? ये ये उठू ना, ये की भऽ गेल अहाँके? उठू ना, उठू ना, की भऽ गेल अहाँके? हमरा की होतै, हम तऽ बस अहाँके जिंदगी से हमेशा के खातिर दूर भऽ गेलो। नहीं, जिंदगी भर के लेल अहाँके छोड़ि कऽ हम जा रहल छी। ई की बाजि रहल छी, ई की बाजि रहल छी अहाँ? कियाकि हमरे तऽ हमरा देख देख कऽ अहाँके बहुत दिक्कत होयत, बहुत मुसीबत झेलऽ पड़त, हमर मुँह देखऽ पड़त अहाँके। नहीं नहीं, अहाँ की कऽ लेलहुँ? अहाँ की कऽ लेलहुँ? अहाँके ई नहि करबाक छै, अहाँ झूठोमे ई सब कऽ लेलहुँ। जे इंसान के भरोसे हम अपन माँ बाप घर द्वार छोड़ कर एली, वो इंसान हमरा अपन जिंदगी से दूर कर देते तो केकरा सहारे रहबे हम, केकरा सहारे? ताहि दुआरे हम जहर खा लेली, ताहि जहर? दुआरे। हे भगवान, अहाँ ई की कऽ लेलहुँ? आइ करवा चौथ के दिन छै, अहाँ जहर खा लेलहुँ? आइ करवा। अरे जहर खा लिया तो क्या हुआ, चलो मरने दो इसको, चलो अपन दोनों। खबरदार, अहाँ हमरा नजर से दूर चल जाओ। आइ हमर छोट गलती के कारण आइ देखियौ ई जहर खा लेलकै, एक मासूम के जान जा रहल छै। तो क्या हुआ हाँ, कहै छी, छोड़ आज के नहीं चल। तो कल तो मरना ही था ना, तो क्यों चिल्लाते हो इतना? नहीं, हम तो गलती कर चुकलिए, लेकिन अब एहन गलती कखनो नहीं करबै, कखनो नहीं करबै। नहीं, अहाँके हम छोड़ के कतौ नहीं जाब, नहीं जाब कतौ छोड़ के। अरे तोरी बा बौआ, की भेलै कन्या के रे? रे बौआ। बाबू, बाबू देखक ना, देखक ना हमरा की भऽ गेलै। आइ हमर छोट गलती के कारण ई जहर खा, ई जहर खा लेलकै बाबू। जहर खा लेलकै? बाप रे बाप, बाप रे बाप, कन्या रे कन्या। ये उठू ना, ये। उठू कन्या, उठू। ये हमरा तो बहुत बड़का ई की कऽ लेलै कन्या? एहन बुझै छलै तोरी काम कऽ लेलियै। अब एहन गलती हम कखनो नहि कऽ सकै छी। कन्या उठू। मेरा हो इस पत्नी में, आ मैं तेरा घर छोड़ के जा रही हूँ। ए मिस्टर, सुन लीजिए, यहाँ मैं जा रही तेरे दरवाजा पे थूक फेंक के, यही रहिए। जो जो तोरा यहाँ टाकती हमरा घर में नहीं रहे के जरूरत छै। अरे लक्ष्मी सन के पत्नी हमर जा रहल ये, आ तोरा यहाँ टाकती के राख के कौन फायदा, कौन फायदा? ये उठ रे, ये उठू कन्या, उठू। ये करबो छठ व्रत नहीं करबै आ, नहीं करबै आ हमरा लेल। आय हर महिला, हर सुहागिन महिला अपना पति के लेल करवा चौथ के व्रत रखै छै। आओ रखने चलिए ना हमरा लेल। उठू ना, आओ करू ना करवा चौथ के व्रत करू ना। बहुत देर भऽ गेलै, हमरा से कुछ कुछ नहीं। नहीं नहीं, अहाँके व्रत पूरा हैत, पूरा हैत। जे अहाँ व्रत केने छी, अहाँके व्रत कऽ के जायब। हम आबै छी। उठू, उठू, पकड़ा बाबू, पकड़ा बाबू। आओ, उठू ना। अहाँ व्रत पूरा कऽ के जाउ। ई लिअ, ई लिअ, चलनी, चलनी पकड़ू। अहाँ व्रत पूरा करू, पूरा करू। देखियौ, अहाँ हमरे लायक करै छलियै ने व्रत, करवा चौथ के व्रत अहाँ हमरा लायक करै छलियै ने। अहाँ पूरा कऽ लिअ, पूरा कऽ लिअ। बहुत बड़का गलती हमरा से भऽ गेल, बहुत बड़का गलती। पहिने हमरा हाथ से पी लिअ, पी लिअ। ना बाबा, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। आइ हमर एक छोट गलती के कारण हिनकर जान चलि गेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जँ अहाँ कोनो औरत के अहाँ हाथ थामै छियै तऽ ओकर जिंदगी भरि साथ निभैयौ। ओकरा साथ कोनो खिलवाड़ करबै तऽ अहिना आयत जेनाकि हिनका भेल। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ, जेहन गलती हम केलहुँ।